ओतेक बेर भए गेलै, हम तऽ आब उठि गेलियै। अखन तक मोटकीके था पता छै कुछो? अखन तक उठतै ई? जाबे 12:10 नहि बजतै ने ताबे नहि उठतै ई, ताबे उठबे नहि करतै। जाब आब जाइ छी, देख लियौ कथी करै छै। ताबे हम ओतेक चीज सही चीज करि लेलियै। अखन लगै छै केहन मोटकीके, लगै छै केहन लगै छै मरि जो गे मोटकी। हम तऽ कहै छियै आओर आइए मरि जइए, डाहे बोबै नदीमे का मरि जो आइए मोटकी। न तऽ मोटकी न तऽ सुतल छै केहन के लगै जेना मरला के छोड़ छीट देने छै। मोटकी मरि जो, हम तऽ कहै छियै आओर मरि जाइए आइए, मरि जो डाहे बोबै नदीमे का मोटकी। न तऽ काम करै लए तऽ गरू लगै छै मोटकी के। मर गए, उड़ ने गए मोटकी। न तऽ हम सब काम कर लेलियै। हाँ, भए गेलो या धीप ले तऽ उठ ने गए, उठ ने, चल चल उठ ने गए मोट। चाय बना कऽ ओछानमे सुतले रहबी, चाय बना कऽ आनि देबौ। उठबी के ओला मुँह धोए तब तू एना मुँह अथी लग पकड़ दागि लेबी। उठल हेबे ने करतै मोटकी के, दिह तऽ सेरे ने करै छै। 10 बजे लगै ओतऽ मम्मियो आर नहि किछो कहै छै, खाली हमरे हमरे बस एकटा लगल रहै छै। मर उठ ने गए, चल चाय बना तो उठबै जो। रह, आनि देबो, धीप ले रह। बचि गेल। अखन तक जे छै मोटकी सुतल खा खा के रहै छै भैंस बनल। आ मम्मियो खाली हमरे पर लगल रहतौ, हमरे पर लगल रहतौ, खाली हमही काम करियै। ओकरा तऽ कहि नहि सकै छै कोइ। हमही सब काम करियै, भात भनसा करियै, भाड़ा बर्तन माजियै, बकरी चराइयै, गाय चराइयै, सबके हमही टा देखल रहै छियै। ई मोटकी भरि दिन खेलल रहै छै, सुतल रहै छै। अखन 10 बजि गेलै। कथी चीज गै मोटकी, नहि उठा सकै छी गे भैंस न तन? देखी ने क्या बता छै, भरि राति कथी करैत रहै छी मोटकी? न तन अखन से अखन उठतै मोट गै? मोटकी उठ ने गै, जानि देखियौ ने भैंस के कुटी और लगालकै कि नहि लगालकै। सब काम हमरे भरोसे। भोरे भोरे उठल माय हमरा मूँग पठाय, मूँग तोड़ै लए पठालकै। मूँगो तोड़बै तब स्कूलो जेबै, तब भनसो भात करबै, भैंसोके सब कुछ हमही करबै, सब कुछ जेना हमही छियै घरके। ई मोटकीके तऽ कोइ किछो कहे नहि सकै छै, खाली सुतल। स्कूल जे पढ़ लागत तऽ पढ़ के हमरे दऽ देबही, से तऽ चिचियाइ छी हैं। तऽ सब काम हमही करै छियै, कोनो काम नहि कर सकै छी। तू कोन काम करै छी से कह, हम कोन काम नहि करै? भोरे उठलियै हम, महतारी जे छौ भोरे हमरा उठा देलकै। मूँग तोड़ै गेलियै, मूँग तोड़ गेलियै, भाड़ा बर्तन माजलियै, तरकारी चढ़िते, भात चढ़ान छै। तू कोनो काम नहि कर सकै छी। तू जे स्कूल चला तऽ हम नहि काम करै छी? बकरी चरबै हम नहि छी? घास काट हम नहि छियै? सब काम कोन काम? भैंस चरबै लए, गाय चरबै, बकरी चरबै तऽ हम जाइ छी सब दिन। सब दिन काम एक दिन करे करे गाल बजबै छी, आ दिन राति नहि रहै छी, पढ़ै जाइ छी, भोर सुति के उठि के तऽ हम नहि करै छी सब काम? हाँ, पढ़ैयो जाइ छी, सब काम करि के जाइ छी। बुझली ने, तोहर जिला 10 बजे तक नहि सुतल रहै छियै हम। ओते नहि गाल बजा, बुझली कि नहि? मतलब कुछो कहबै ने, गाछ चलाबै छी गाल फुट उठ के। 10 बजे सुतल रहबै तऽ कथी? चुप, कहिया 10 बजे तक सुतल रहै छी? अखन क्या बजल छै टाइम देखते? तऽ आइ मात्रे नींद लगल छै, सुता गेल। हाँ, तऽ भरि राति रहै छी मोबाइल चला, तऽ 10 बजे तक सुतबी ने? हम मोबाइल चलाबै छी तऽ बुझ तू ऐसे बड़ा बड़ा। मम्मी गए। कथी मम्मी? बेसी नहि बुझली ने, चल चल पानि दे, बढ़ जेबै। मम्मी गए, मारे दीदी। हे चुप, अब मार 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 नहीं गे मम्मी, झूठे कहो, कत मार? हम जाइ छी मम्मी के, रुक। झूठे पानि दे, बेसी नहि अथी कर। कहली तोहर बाप के नौकर छियै, नहि जेबौ पानि दे। बाप करो कत हमरे को बाप तो बाप नहीं। हां ले, अब कत से पानि लेते? हम जाइ छी मम्मी के, रह गए भाई के। एक का छौरी कोन काम नहीं करत के, सब काम हमें कर दे। 10 बजे मोटकी सुति उठे था, कहली हमरा मारे ले टायर पानि नहीं, ई कर ऊ कर, सब कुछ हम देबै करि के खाइ ले। जाइ चाहे हम से मोटकियो के केहन से मोटकी, कोइ ने ओकरा के कुछो कहि सकै छै, सबटा हमरे पर लगल रहै छै खाली। मम्मियो आरके छै, ओ ओकरा से किछो नहि कहै छै, खाली हमरा भोरे उठा दो नहि स्कूल जाइ लए देतौ, भोरे भोर मूँग तोड़ै लए जेतौ, भोरे भोरे मूँग तोड़ै आ भनसा भात सबटा हमरा। आइ के हम केहन छलै, बेर भए गेलै, स्कूल नहि जाइ लए भेलै, सबटा गेलै स्कूल। कथी कहबै हमरा? सर कहै छै पढ़ै लए आबै छी, किछो परीक्षा हो रहै तऽ कथी करबै हम गो? ई मोटकी तऽ कोइ ने किछो कहि सकै छै। आ जाइ छी लिवेंटिक चाय पिए, काटती वाला चाय, एकदम मस्ती से। दूध के चाय पिए के मन नहीं करे। शांति, शांति। कथी खाइ छी गे? एक बार हमरा पास नहीं सुना दे हौ, एक बार हमरा बड़ा। खाली शांति शांति करैत रहै छी। ला चाय बनू। चाय चाय दे, चाय पियला। हाँ भेले चाही अपना हने ना है छो रग बना के पिए ले आ। आ गया ओना कराबै छियै के ओते। तऽ 10 बजे तू सुति के उठै छी, आबै छियै तऽ हमरा कहलक चाय ला, तऽ कथी कहबू? गाय सन जोन बना के पीहे। आ केना तू बना के दे सकै छी? नहि दिए सकै छियौ हम। 10 बजे सुति के उठतै आ तब ओकरा चाय देतै हजूर पर, तब भात देतै खाय लए गाड़ी पिए। तऽ छोट अभी से तऽ के महारानी हमर। चुपचाप से कागजी वाला चाय बना, हम कागजी वाला चाय हाँ रह बना देबो। भए ए गेल। बोला नहीं बात कर झूठी का लोल जो मन बना के पीहे, हम नहि चाप दै वाला। ककरो पहिले दए दै छलियौ ने, आब आब सेहो ने, आब किछो नहि करे वाला छी ककरो हम। भए गेलै आब। कथी ले तऽ गाल बजबै छी भोरे भोरे, कथी बोलू छी गई? आइन चूल्हा से तरकारी हटा के चाय चढ़ा। नहि चढ़ाइ छी हम, जोने बना के पीबी तऽ पीहा, नहि पीबी तऽ नहि पीहा। आइ गई हम जस तो हम बात नहीं मानबी। फिर हमारे जी गाल अभी मम्मी हबे नहीं है, मम्मी गेल वो खेत दिसन मम्मी तब जो आबै छै हमरा मारै ले, जो जो ना जो निकल जो। ओकरा आर कका छुली नो तन अरे अब छोड़ देबो हम, ऐसे नाश्ता लग रहबो करैत रहिया तू यहाँ। खाली मारैत रहतो हमरा आता के। बाप रे भाई एक देन की फिर से मारते तो दुई तक मम्मी कह छोड़ दो। हां ये कहते भीड़ ली अना के मार देलियो। जो ने से ना जो ने कह दे से अपना तो तो घर लगा। हां नहीं तो ले हम ही जाइ छु, चल देबो हम। बराबर हमने बने बात नहीं तो बन बताऊं वही सब। तो जो ने से ना से कथी लाबै छी हमर ले? ये बाप रे चुका दे भीड़ तो भिराइन भ गेलै तो ना कर। तू जो ने कथी लाबै छी हमरा ले मारै ले? जब काम आती का आ करे तरकारी चढ़ै छोई में कदियो के तोरा कथी है जो हम करल तोरा नहीं खाओ बुझे कि ना हमरा आलू भुजा भुज दी है। हां नहीं बुझे वाला छी हम, के अभी तो खाए नहीं, कभी तो नहीं खाइए। जब हम करे लगे खाइ छी तो नहीं खाइ छी हम कथी करबो? त हम भूखले रहबै रहबै। तो भूखले रह हम कथी करबो? तो मम्मी कल कोई आ पकाए ले। अब चुका से तो आलू के भुजा भुजिया बुझे ना आइ का आ चाय बना के रखिए बुझले। हां र बना देबो। खाली सब आवले पर लगल रही छे। ई मोटकी तो और 10 बजे उठता खाली हमरा अथी करतो।